अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र अनुग्रहकारी नाम में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब देखब कि प्रेम कोन तरह हमरा सभक जिंदगी में काज करैत अछि। रोमियोक पोथीसँ हमरा लोकनि एहि बातक सीखब। प्रेम यह अछि आजुक हमर विषय वस्तु, किएक तऽ एहि द्वारा हम विषय वस्तु चुनलहुँ हेँ प्रेम। प्रेम शब्द की अछि आ तकरा विषयमे पवित्र पोथी बाइबिल की कहैत अछि, एहि बातक हमरा लोकनि आजुक दिन सीखब। रोमियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। प्रेम निष्कपट हुएक, बुराइसँ घृणा करू आ भलाइमे लागल रहू। एहिठाम देखियौ साधु पॉल कतेक नीक रीतिसँ प्रेमक बखान करैत छथि आ तकर विश्लेषण करैत छथिन। ओ कहैत छथि कि प्रेम निष्कपट हुएक, बुराइसँ घृणा करू आ भलाइमे लागल रहू। हमर भाई बहिन, जे केओ प्रेमी छथि, जे प्रेम राखैत छथि, ओ बुराइसँ घृणा करैत छथि आ भलाइमे अपन मनक लगाबैत छथि, किएक तऽ प्रेम निष्कपट होइत अछि। एहिमे कोनो तरहक कपट सम्मिलित नहि होइत अछि। प्रेममे कोनो तरहक मिलावट नहि हुएक। प्रेम निष्कपट और आमादा सत्यक ऊपर आधारित हुएक। प्रेम आम भावक अभिव्यक्ति अछि, मात्र यैह नहि, मुदा प्रेम सत्यक अभिव्यक्ति सेहो करैत अछि। एहि बातक हमरा सब गोटेक सेहो बुझबाक अछि। प्रेममे कोनो तरहक राजनीतिक घाटा वा प्रभाव नहि होइत अछि, किएक तऽ प्रेम सत्य रूपे प्रेम होइत अछि आ प्रेम वएह प्रेम होइत अछि जे प्रभु अहाँके देने छथि आ तकरा अहाँ दोसर गोटेके बाँटैत छियनि। केकरो मुखसँ अहाँ नहि बुझि सकैत छी कि अहाँसँ प्रेम राखैत छथि। आजुक सन्दर्भमे एहि तरहक लोकक अहाँ देखने होबेक, ओ अहाँके मुख पर अहाँके खूब बड़ाइ करत, कहत कि अहाँ बड्ड नीक छी, किएक तऽ हम अहाँसँ प्रेम राखैत छी। मुदा जहन हुनकासँ अहाँ पाछाँ भऽ जेबैक तऽ ई बात सत्य रूपेँ लागू नहि होइत अछि, किएक तऽ अहाँ बुझबै कि प्रेम सत्यक आधारभूत शील नहि थिक। ई नहि हुएक तऽ बड्ड बढ़िआँ, प्रेमक पवित्र रह दियौक। अहाँ अपन हृदयक उद्गार अभिव्यक्ति करू, मुदा अहाँ उद्गारमे दोसराक प्रति घृणाक भाव नहि राखू। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि जँ अहाँ केकरोसँ प्रेम करैत छी तऽ अहाँके अन्दरमे, अहाँके आंतरिक मनमे कोनो तरहक घृणाक भाव नहि रहैक। जे बहुत बुराइसँ भरल रहैत छथि ओ परिशुद्ध प्रेम कहियो केकरोसँ नहि कऽ सकैत छथिन। ई परिशुद्ध प्रेम प्रभु यीशु मसीह मनुख जातिसँ करैत छथि आ प्रभु यीशु मसीहक सेहो इएह इच्छा छनि कि इएह परिशुद्ध प्रेम जे प्रभु अहाँके देने छथि तकरा अहाँ दोसर गोटेके दियौक आ दोसर गोटेके एहि सर्वमान्य बातक बता दियौक कि परमेश्वरक इच्छा अहाँके जिनगीसँ की अछि। एकटा बड्ड सर्वसाधारण उदाहरण हम अहाँके दऽ रहल छी एहि सन्दर्भमे जे बताओल गेल अछि। बहुत केओ अहाँसँ आबि कऽ कहत कि हम अहाँसँ प्रेम करैत छी, मुदा जहन मौका पड़त तहन ओ अहाँके छोड़ि कऽ भागि जायत। तहन अहाँ बुझि सकैत छी कि ओ अहाँसँ कतेक प्रेम करैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी एकटा आर उदाहरणक एहि तरह लियौक। एकटा बड्ड पैघ पदाधिकारी छलाह जे बैंकमे काज करै छलखिन। ओ कहैत छलखिन कि हमरा बैंकसँ बड्ड प्रेम अछि, किएक तऽ हमर रोजी रोटी आर अपन धियापुताक हम ओतेक कमाइसँ चलाबैत छी। मुदा जहन ओहि बैंकमे एक तरहक घाटा लागलैक लोक जाँच शुरू करलकै तऽ पता लागल कि घाटा हुनके कारणे भेलनि अछि, किएक तऽ ओ बैंकसँ पाइ चोरा चोरा कऽ अनैत छलखिन। तहन अहाँ बुझि सकैत छी कि ओहि पदाधिकारीके अपन बैंकसँ कतेक प्रेम रहनि। हमर भाय बहिन, यहू तरहक प्रेम दिखाबैवला लोकक कमी एहि संसारमे नहि छनि। मुदा एहि रीतिसँ, एहि तरीकासँ जँ अहाँ केकरो प्रेम देखा रहल छी तऽ ई बात उचित नहि लागैत अछि। मुदा अहाँके चुप नहि रहबाक अछि, मुदा अहाँ शोर पाड़ि कऽ कहियौ कि हम अहाँसँ प्रेम करै छी। मुदा सत्य आ न्यायक ऊपर जँ अहाँके प्रेम आधारित अछि तऽ ई बड पवित्र प्रेम अछि। दोसर रीतिसँ हमरा लोकनि देखैत छी आजुक सन्दर्भमे लोक कहत कि अमुक व्यक्तिसँ हमरा बड प्रेम अछि, मुदा जहन ओ तकलीफमे पड़ैत छै तऽ अहाँ देखबै कि अमुक व्यक्तिके लग ओ व्यक्ति जे बाजैत छलखिन आज घाटाके दिनमे, तकलीफक दिनमे हुनका लग नहि छनि। तऽ ई की प्रेम भेलै? अहाँ स्वयं विश्लेषित कऽ कऽ देखियौ कि प्रेमक आधार ई उचित अछि। भ्रातृ प्रेमसँ एक दोसर गोटेक ऊपर दया करू, एक दोसर गोटेसँ प्रेम करबामे आगाँ निकलि जाउ, प्रयत्न करबामे आलसी नहि बनू, आत्मिक उन्मादसँ भरल रहू, प्रभुक सेवा करैत रहू। एहिठाम साधु पॉल प्रेमक विषयमे आर बेसी बढ़ि चढ़ि कऽ बता रहल छथि। 10हम आ 11हम पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम ओ बता रहल छथि कि भ्रातृ प्रेमसँ एक दोसर गोटेक ऊपर दया करू। ध्यान दियौक, एक दोसर गोटेसँ प्रेम करबामे आगाँ निकलि जाउ, प्रयत्न करबामे आलसी नहि बनू, आत्मिक उन्मादसँ भरल रहू, प्रभुक सेवा करैत रहू। एहिठाम प्रेमक एकटा स्वरूपक देखायल गेल अछि, ओ स्वरूप थिक परमेश्वरक सेवा। हमर भाय बहिन, अहाँ केकरो सेवा ताबे धरि नहि करबै जाबे धरि हुनका मनमे अहाँक प्रति कोनो तरहक प्रेम नहि रहतैक। ई सब बात कतेक नीक अछि। हमर भाय बहिन, यैह ओ बात अछि जाहिमे समाजमे शान्ति आ समृद्धि आबैत अछि। प्रभुक काजक लेल सर्वदा आत्मिक उन्मादमे भरल रहू। जँ एहि तरहक बात अहाँक हृदयमे अछि तऽ सत्य रूपे अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी। चिकरि कऽ मान लियौ अहाँ केकरो कहैत छी कि हम अहाँसँ प्रेम राखैत छी, आ चिड़चिड़ा कऽ जहन ई मौका हुनका जीवनमे आबैत छनि कि अहाँ अपन प्रेमक हुनका लेल प्रदर्शित करियौक, तऽ अहाँ चिड़चिड़ा कऽ हुनका छोड़ि दैत छियनि। ई बात कतेक धर सत्य अछि तकरा ऊपर अहाँ स्वयं विचार कऽ कऽ एहि शब्दक ऊपर विश्लेषण कऽ सकैत छी, अर्थात एहि विषयक ऊपर अहाँ स्वयंके विश्लेषित कऽ कऽ देख सकैत छी कि अहाँ केकरो लेल कतेक नीक प्रेमी बनल छी। हमर भाय बहिन, आजुक दिनमे एहि तरहक प्रेमीके कम नहि छै, अर्थात एना कहियौ कि एहि संसारमे एहि तरहक प्रेमीके कमी नहि अछि। जाबे धरि अहाँक संगे स्वार्थ रहत ओ अहाँसँ प्रेम करैत रहताह, आ जहिया आ जाहि कालमे हुनक स्वार्थ अहाँक संगे पूर्ति भऽ जायत, अर्थात पूरा भऽ जायत, ओ अहाँके छोड़ि कऽ चलि जेताह, आ तकरा बाद ओ अहाँसँ कहियो कथो नहि करता आ कहत कि नहि, हिनका हम नहि चिन्हैत छियनि। अहाँके कोनो फायदा पहुँचाबैके तऽ बात छोड़ि दियौक, अहाँके ओ चिन्हैयोसँ इनकार कऽ देत। एहि तरहक प्रेमीक कमी आजुक संसारमे नहि थिक। आजुक दिनमे, आजुक परिप्रेक्ष्यमे एहि तरहक दशा बहुत लोकक छनि, मुदा प्रभु परमेश्वर एहिठाम कहैत छथि कि एहि तरहक जँ अहूँक मनोदशा अछि तेकर मतलब यैह भेल कि सत्य रूपे अहाँ प्रेम करऽवला अखन धरि नहि बनलहुँ हेँ, अर्थात अहाँक प्रेम संदिग्ध अछि। एहि तरहक सत्य रूपे जँ अहाँ विश्लेषित करैत छी तहन कहियो अहाँ प्रभुक सन्मुखमे खूब ऊँच मस्तक कऽ कऽ ठाढ़ नहि भऽ सकलहुँ हेँ। यैह बात साधु पॉल आजुक दिन हमरा सब गोटेके सिखा रहल छथि। आशामे आनन्दित रहू आ कष्टक कालमे विश्वासमे स्थिर रहू, प्रार्थनामे नित्य लागल रहू। एहिठाम साधु पॉल बड स्पष्ट बातक कहैत छथि कि जँ अहाँ प्रेम करैत छी आ एक बादो जँ अहाँके घाटा भऽ रहल अछि तऽ घाटोके कालमे, कष्टोके कालमे अहाँ विश्वासमे स्थिर रहू आ नित्य प्रार्थनामे लागल रहू, किएक तऽ प्रभु अहाँके प्रार्थना सुनताह, प्रभु बहिर नहि छथि। साधु पॉल कहैत छथिन कि आशामे जँ अहाँ आनन्दित छी तेकर मतलब यैह भेल कि सत्य रूपे अहाँ प्रभुसँ प्रेम करैत छी। हमर भाय बहिन, तहने अहाँ प्रभुके प्रेम कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ एहि तरहे अहाँ प्रभुसँ प्रेम नहि कऽ सकैत छी जँ अहाँ आशामे आनन्दित रहबाके गुण नहि सिखलहुँ हेँ। आशामे आनन्दित रहबाके गुण हमरा सब गोटेके सिखबाक अछि। एहि बातक एहिठाम डॉक्टर मेगी साहब कहैत छथिन। पवित्र लोकक हुनक आवश्यकताक अनुसार सेवा करैत रहू, अतिथि सत्कार करऽमे लागल रहू। एहिठाम ओ कहैत छथि कि पवित्र लोकक हुनक आवश्यकताक अनुसार सेवा करैत रहू आ अतिथि सत्कार करऽमे लागल रहू। हमर भाय बहिन, जँ अहाँ पवित्र लोकक सेवामे लागल छी तऽ ई सेवा कहियो निरर्थक नहि जायत, अर्थात अकारथ नहि जायत। जे सेवा अहाँ कऽ रहल छी से कारत होइत आर अहाँ परमेश्वरक महिमामे लागल रहब। यह बात एहिठाम बतायल गेल अछि। अपन सताबै बलाके आशीष दियौक, आशीष दियौक, साप नहि दियौक। एहिठाम बड स्पष्ट रीतिसँ परमेश्वरक वचन बताबैत अछि कि अपन सताबै बलाके आशीष दियौक, हुनका आशीषक बदलामे साप नहि दियौक, अर्थात हुनका आशीषे दैत रहियौक। भऽ सकैछ कि जे अहाँके सताबैत अछि हुनका लेल अहाँ प्रार्थना करू, हुनका अहाँ आशीष दियौन। हालाँकि बात उचित नहि लागैत अछि मानवीय दृष्टिकोणसँ, मुदा ईश्वरीय दृष्टिकोणसँ ई बात उचित अछि, किएक तऽ प्रेमक आधारभूत स्तम्भ इएह थिक। आशामे आनन्दित रहू, एहि विश्वासक ऊपर एहि बातक बतायल गेल अछि। 12 पदसँ लऽ कऽ 14 पदमे अहाँ एहि बातक ऊपर देख सकैत छी। विश्वासक चारू कातक वातावरण आनन्दमय अहाँ बना दियौक। जँ अहाँ विश्वासी छी तऽ विश्वास रूपी वातावरण अहाँ अपना चारू दिस बना दियौक, जाहिसँ जे केओ अहाँक लगमे आबैक हुनका एहि बातक विश्वास रहनि कि हम जिनका लग जा रहल छी ओ हमरासँ प्रेम राखैत छथि आ ई बात सत्यक अछि कि हम हुनकासँ प्रेम नहि राखैत छी। एहि तरहक जँ मनोभाव अहाँके थिक, अर्थात जँ एहि तरह अहाँ अपन लोकसँ प्रेम राखैत छी तऽ सत्य रूपे अहाँ प्रभु यीशु मसीहक आज्ञा पर चलऽवला लोक थिकहुँ हेँ। साधु पॉल यह बात आजुओक संदर्भमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे हमरा सब गोटेके सिखाबैत छथि। ओ कहै छथिन कि भविष्यक विषयमे ओतेक चिन्ता नहि करू, किएक तऽ अहाँक भविष्यक प्रभु जानैत छथि आ कहियो अहाँक बिसराबैवला प्रभु नहि थिकाह। अहाँ काल्हि कतऽ रहब, अहाँ काल्हि की खायब, अहाँ काल्हि की पहिरब, एहि सबटा बातक चिन्ता प्रभुके छनि। हमर भाय बहिन, तकरा लेल अहाँ चिन्तित नहि रहू। तैं ओ कहै छै 14 पदमे कि अपन सताबै बलाके आशीष दियौक, आशीष दियौक, साप नहि। खूब स्पष्ट जकाँ एहि बातक एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथिन। हमर भाय बहिन, सत्य रूपे मनुख जातिके हृदय एहि तरहक होइत अछि कि नहि, तकरा ऊपर हमरा लोकनि विचार करियौक। कलीसियाक काजमे जे तत्परताके साथ अहाँ बनल रहू आ अपन प्रभुके चिन्हैत रहू। जहन पॉल कहैत छथि कि अपन लोकक चिन्हैत रहू, एकर मतलब यह भेल कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकने छथि ओ अहाँके अपन लोक भेलाह। भऽ सकैछ कि ओ अहाँके देशक नहि हुएक, अहाँके समाजक नहि हुएक, अहाँसँ बहुत दूर देशक छथि। एहिके बादो अहाँ हुनका ऊपर विश्वास करियौन, किएक तऽ ओ अहीँके परिवारक लोक बनि गेल छथि। तैं ओ कहै छथि कि अपन मोनमे सदा आनन्दित रहबाक भावनाके राखू आ इएह भावनाके लऽ कऽ सत्य रूपे आगाँ बढ़ैत चलू। लगातार आ निरन्तर एहिमे लागल रहू, किएक तऽ बिनु कोनो गुणात्मक स्थितिके कारणे अहाँ प्रभुक लगमे नहि आबि सकैत छी। हमर भाय बहिन, एहि तरह प्रेम जे अहाँके अन्दर अछि ओ गुणात्मक रीतिसँ बढ़ैत जायत आ परमेश्वरक महिमा अहाँके जिंदगीमे झलकत। जँ अहाँ एहि तरहक प्रेम करऽवला छी तऽ सत्य रूपे अहाँ परमेश्वरसँ प्रेम राखैत छी। अहाँके जिंदगीमे जे बात झलकैत अछि, अहाँके जिंदगीमे जतेक बात आजुक दिन धरि अछि, ओहि सबटा बातक लेल प्रभुके धन्यवाद दियौन। अहाँ प्रार्थनामे लागल रहू आ भलाइके काज करैत रहू। भलाई करलासँ जँ अहाँके हानियो होइत अछि, एहिके बादो अहाँ भलाइमे लागल रहू, किएक तऽ ई प्रभुक आज्ञा अछि आ इएह बात अछि जाहि रीतिसँ अहाँ अपन प्रेमक प्रदर्शित कऽ सकैत छी। इएह आदरक बात अहाँके लेल अछि, किएक तऽ एहिसँ प्रभुक नजरिमे अहाँ आदरके पात्र बनि जायब। यह बात आजुक दिन प्रभु परमेश्वर हमरा सब गोटेके सिखा रहल छथिन। जाहि दिनसँ हमरा लोकनि विशेष कऽ कऽ परमेश्वरक लोक जाहि दिनसँ ई काज करनाइ आरम्भ कऽ देत, ओहि दिनसँ एहि संसारक परिदृश्य बदलि जेतैक। पड़ोसीके दिस इशारा करैत छथि कि मानि लियौ जँ अहाँके पड़ोसी नीक नहि छथि, तेकर मतलब ई नहि भेलै कि हुनकासँ अहाँ कोनो तरह तामस राखियौन, से बात नहि, बा डाह बा ईर्ष्या राखियौन। डाह ईर्ष्या राखैके जरूरत नहि अछि, मुदा हुनका लेल अहाँ प्रार्थना तऽ कऽ सकैत छी, भने हुनकासँ अहाँ आओर किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। शराब हुनका कोनो परिस्थितिमे नहि दियौक। एहिठाम एहि बातक आज्ञा देवल गेल अछि। आनन्द करैवलाक साथ आनन्द करू आओर कानैवलाक साथ खूब कानू। अपनामे एक समान मनक राखू। अभिमानी बनैमे कोनो तरहक अभिरुचि नहि लियौक आ दुनूके साथ संगति करू। अपन दृष्टिमे बुद्धिमान नहि बनू। एहिठाम स्पष्ट रीतिसँ साधु पॉल कहैत छथिन कि अपना दृष्टिमे स्वयंके बुद्धिमान मनुख नहि बुझियौक, किएक तऽ एहि बुझलासँ अहाँ परमेश्वरक नजरीमे खसि जायब। पद 15 के एक बेर आर हम देखैत छी, आनन्द करैवलाक साथ आनन्द करू आर कानैवलाक साथ कानू। एहिठाम पिता परमेश्वरक वचन बता रहल अछि कि जे केओ आनन्द मना रहल छथि हुनका संगे अहूँ आनन्दित भऽ कऽ आनन्द मनाउ, भने किएक नहि अहाँक हृदयमे तरह तरहक तकलीफ भरल होइत अछि। ई प्रेम प्रदर्शित करबाक एकटा खूब शाब्दिक महत्व थिक, बा एना कहियो कि ई बात प्रेम प्रदर्शित करबाक एकटा बड नीक आ महत्वपूर्ण बाट थिक। एहि बातक साधु पॉल एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथिन। जे आनन्द मना रहल छथि हुनका संगे मिल कऽ आनन्द मनाउ आ जे शोक मना रहल छथि हुनका संगे शोक मनाउ। मुदा विश्वासीके काज अछि जे दुखीके साथ छथि हुनका संगे दुखी भऽ कऽ रहू आ जे सुखी छथि हुनका संगे सुखी भऽ कऽ रहू आ हुनका ओहि रीतिसँ सहायता पहुँचाबैत रहू। ई दोसर बाट थिक अहाँ अपन प्रेमक प्रदर्शित कऽ सकैत छी। एहि तरह प्रभुक प्रेम, यीशु मसीहके प्रेम अहाँके जिंदगीसँ प्रदर्शित होइत एहि बातसँ बहुत लोक बहुत किछु सीख सकैत छथि। परमेश्वर सब ठाम छथि, स्मरण राखब। एहन कोनो स्थान एहि संसारमे नहि थिक जतऽ प्रभु परमेश्वर नहि छथिन। परमेश्वरक वचन कहैत अछि कि अहाँ कतहु रहब, अहाँ कोनो ठाम निवास करब, हमर नजर ओहिठाम चलि जायत। आ जँ अहाँक अन्दर एहि तरहक मनोदशा अछि तऽ अहाँ बड नीक विश्वासी थिकहुँ हेँ आ अपन मसीह जीवनके मूल तत्वक अहाँ बुझि गेलहुँ हेँ। अर्थात मसीह प्रेम की थिक तकरा अहाँ विश्लेषित कऽ कऽ ग्रहण कऽ चुकलहुँ हेँ। एहि तथ्यक एहिठाम बड स्पष्टताके साथ विश्लेषित कयल गेल छैक। साधु पॉल एहि रीतिसँ परमेश्वरक महिमा आ हुनक बातक एहिठाम बता रहल छथि। दोसर शब्दमे स्वयंके बड बेसी बुद्धिमान नहि बुझब, मुदा प्रभुमे लागल रहब। मुदा जेना स्वयंके अहाँ बुद्धिमान बुझब तऽ परमेश्वर अहाँके बुद्धिमान नहि बुझताह। एहि बातक अहाँ बुझि लियौक। जेनाकि सुलेमान एहि बातक बुझि गेल छलाह कि हम बुद्धिमान नहि छी। जहन ओ परमेश्वरसँ बुद्धि मांगलखिन तऽ हमरा लोकनि जनैत छी कि सुलेमानक अतेक बुद्धि प्रभु परमेश्वर दऽ देलखिन कि इसराइली राष्ट्रक सर्वोच्च राजाक रूपमे प्रदर्शित भेलाह। नीति वचनक पोथी तकर 26 अध्याय आ तकर 12 पदमे एहि बातक अभिप्राय बतायल गेल अछि। अविश्वासीक साथ अहाँक सम्बन्ध कोन तरहक रहबाक चाही तकरा विषयमे साधु पॉल एहिठाम कहैत छथि। अहाँ और अविश्वासीक दुनियामे रहैत छी। हमरा सभक सम्बन्ध हुनका सभक संगे कोन तरहक रहबाक चाही तकरा विषयमे पद 17 आ पद 18 मे बतायल गेल अछि। बुराइक बदलामे केकरोसँ बुराइ नहि करब। जे बात सब लोगक दृष्टिमे नीक अछि तकरे चिन्ता करल करब। जतऽ धरि बनि पड़ैक अहाँ अपना दिससँ सब मनुखक संगे मेल मिलाप राखब। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि जे केओ विश्वासी नहि छथि हुनका सभक संगे अहाँक सम्बन्ध कोन तरहक रहबाक चाही। 17 आ 18 पदमे एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि। हमरा सभक पाछाँ यैह बात या यैह दृष्टिकोण लागू होइत अछि कि हमरा सब कोनाक प्रभुक संगे रहि सकैत छी आ कोनाक अपन प्रेमक हुनका लेल प्रदर्शित कऽ सकैत छी जे केओ विश्वासमे नहि छथि। हमर भाय बहिन, ई बात जे मसीही छथि हुनका लेल बड़ जरूरी छनि कि अहाँ कोनाक हुनका लेल अपन प्रेमक प्रदर्शित कऽ रहल छी। ई बात कोनाक अहाँक जिनगीमे आयत जहन अहाँ बुद्धि परमेश्वरसँ मांगबैक, जेना सुलेमान बुद्धि प्रभुसँ मांगने छलाह आ इसराइलक सबसँ प्रसिद्ध राजाक रूपमे प्रतिष्ठित भेलाह दाऊदक बाद। एहिठाम मनुखत्वक दिस इशारा कयल गेल अछि। सब बातक ईमानदारीसँ लोकक सन्मुखमे प्रस्तुत करू आ इएह बात कहियो कहियो प्रभु यीशुके दिस अहाँ सेहो राखि सकैत छी वा अपन बुद्धिके हुनकासँ माँगि सकैत छी कि प्रभु हमरा अहाँ बुद्धि दिअ जाहिसँ हम अपन लोकक लेल एकटा नीक मनुखक रूपमे प्रदर्शित भऽ सकी। एहिठाम जे जिनगीक दर्शन बतायल गेल अछि, अर्थात मसीही जिनगीक जे दर्शन एहिठाम साधु पॉल दऽ रहल छथि, ओ दर्शन थिक कि अहाँक प्रदर्शित भाव प्रेममय थिक वा अप्रिय थिक। हमर भाय बहिन, जँ अहाँ अपन भावक प्रेममय रीतिसँ प्रदर्शित कऽ रहल छी तऽ बड बढ़िया। प्रभु यीशु कहैत छथि कि हम अहाँसँ प्रेम करैत छी। हे प्रिय, अपना बदला नहि लेब, मुदा परमेश्वरक क्रोध आ तकरा बुझि कऽ तकरे अनुसार अहाँ काज करब, किएक तऽ धर्मक पोथीमे लिखल अछि, बदला लेनाइ हमर काज नहि अछि। प्रभु कहैत छथि कि हमर काज अछि। बदला अहाँ नहि लियौ, किएक तऽ जँ केओ अहाँक संगे खराब काज करैत छथि तऽ अहूँ हुनका संगे खराब काज करू, से बात नहि। बदला लेबऽवला काम प्रभुक छनि। एकर विपरीत जँ अहाँक शत्रु भूखल अछि तऽ हुनका खाना खुआ दियौन, जँ पियासल छथि तऽ हुनका पानि पिया दियौन, किएक तऽ एहन करलासँ अहाँ हुनका माथा पर आगिक ढेर लगा देबैक। एकर अर्थ इएह भेलै कि अहाँ अपन प्रेमक हुनका जिनगीमे प्रदर्शित कऽ देलहुँ हेँ कि अहाँ हुनकासँ प्रेम करैत छी। ई परमेश्वरक आज्ञा अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 19 आर 20 पदमे देख सकैत छी। एकर विपरीत जँ अहाँक शत्रु भूखल छथि तऽ हुनका खाना खुआ दियौन, जँ पियासल छथि तऽ हुनका पानि पिया दियौन, किएक तऽ एहन करलासँ अहाँ हुनका माथाक ऊपर आगिक ढेर लगा देलियैक। ई बातक एहिठाम बतायल गेल अछि। आब तऽ अहाँसँ विदा होयके काल भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। आर जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह सैत घड़ी अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।